हां कपड़ा खींचे छथिन। हां कपड़ा खींचे छियै। सुनू न माँ, माँ हम हिनका साग खिएबै, बड़ी झोरी खुएबै। माँ कनी हमरो एकटा कपड़ा चाहियो, कनी खींच देथिन। त हमही खींच देबऽ, तोही कहाँ से खींच देते बूढ़ पूरा। माँ के हम आइ केश सीट देबै, एकदम क्रीम लगा देबै, माँ के हम एकदम हीरोइन जकाँ बना देबै। माँ कनी हमरो ई कपड़ा खींच देथिन। अच्छा ले खींच देबै, एकेटा साड़ी छै माँ, खींच देबै, खींच देबै, राखि दऽ। रुकू माँ, एकटी और एकटा और साड़ी छै। देखऽ त के हमरा जा रहैय। माँ के हम लिपस्टिक लगा देबै, एकदम आँख में काजर लगा देबै। माँ हमरा खींच देबै। जा रहैय के एकेटा साड़ी मात्रे छै माँ, एकेटा और छै, हम आइ खींच देबऽ। हां खींच देथिन ना माँ। हे कनिया हे जा रहैय, देखऽ त देह ठहर गेल। अरे कथी कहै छौ माय गे? नहीं की कहतै, एकटा नुआ खींच दै लए कहै छै कनिया। ककरा? हमरे कहै छै खींच दै लए। पकड़ाओ पकड़ाओ। उ भनसा करऽ जाइ छै, खींच देबै की भेल? एना मुँह पुरखी करै लेल छी? पुतोह छी है, तू पुतोह छी कि सास छी? हम की देखो माँ कपड़ा खींचते रहे तो कहलिए माँ के एकटा और साड़ी खींच दे, तो की भेल? हम कतऽ मुँह पुरखी की करै छी? माँ खाइते रहै छै तऽ तू कदी खाइ छी? माँ सुतले रहै छै, तू कदी सुतै छी? माँ जे छै तेल लगबैत रहै छै, तू कदी लगबै छी? तऽ कहलिए तऽ माँ ए उ राजनीतिक पॉलिटिक्स जे लहरा में करना छै एठना नहीं चले छै। पकड़ माँ बाबा ये खींच देते त की भेल? नुआ पकड़ गए। खींच दे छै की भए जेतै? बड़ खींच दे, भनसा करऽ जाइ छै। ए हां हां कही ना। आइ काल्हि के पुतोह होइ छै हीरोइन। हां गुड़िया सुड़िया पुरना जमाना के ओकरा गप सप देला आ काम करे ला अगर फिट फाट देखै छियै कर। उ कहलकै हम जाइ छियै भनसा करे ला मम्मी, तब खी झोरी खिएबो। भनसा करते, भनसा करते, हर एक काम करते। एकरा अन्न जे कदी ला अगर सूरज धोए धोए पिएला आ तोरा फुसला फुसला जे जे कहै छै से करैत रहै छी। हम की करू? कहलियै जाइ छै भनसा करते, कहलकै साग करबो, झोरी बनेबो, कचरी छाँकि देबो, बड़ी बनेबो मम्मी, तब एकटा नुआ खींच देतै हमरो। कह कते पॉलिटिक्स देना छौ तोरा? तू तोरा तऽ एकदम जी से हर हर पानि हम खसै छौ। लाबा कनिया खींच दै छै, तब जा तू भनसा कर, झोरी बड़ी कर, दुनू सास पुतोह खा। हां माँ, हम इनका अखनी तुरंते बड़ी के छोका दै छै, लगा देबै हमरा खींच दे। अच्छा खींच देबो। चिन्है छी? ए चिन्है छी? ठड़ा भेली हे के ना? हां पड़ाउ ले, हम ठाड़ा है छै। नुआ हमर छै, हम खींच दो। नुआ खींच एने देख रहा, नुआ के दे रख दे। शुरू कर, ये खींच दे। शुरू कर, शुरू कर। करै छी, शुरू कर, करै छी। ओकरा राख दे घर में, रह घर में कर रखिएगा। जो गोड़ हाथ धोले जो। ले हम जाइ छी, अपना बजो ले जाइ छी। ये हमी कपड़ा खींचिए। ए तू चिन्हना या नहीं रामलाल का? जे कोई न करे छे कमाल सहा करे छे रामलाल। हमर ना तोहर नौकरनी छे, तोहर नौकरनी छियो। तोरा कहना रहियो न कहबरे घर में बैठ, तोरा कहना रहियो न कहबरे घर में जे हमरा my बाप का मानबी त ठीक छो, आ नहीं त तोरा सदा के लागी तलाक दे देबो। से बुझना जी कि नहीं बुझना जी? याद बिसरि गेली? नहीं अब देखो तक मानैत नहीं रहियै, कहलियै न खाय ला देबै त एकटा साड़ी खींच देतै त की बोल। अखनी जे हमरा अंगना कोई चलि आबै आ उ बात जे देख लेतियै, कहता करोड़ों रुपया में ई प्रतिष्ठा हमर घुरि के दिया। हर आए दिन से ज्ञान सिखबा नहीं, आप नहीं करबो। अपना से बड़े लोग का सम्मान करऽ पड़ै छै। जे परिवार में अपना से बड़े लोग के सम्मान नहीं छै, उ परिवार ध्वंस के रास्ता पर जाइत रहै छै। अपना से छोट लोग का आदर करना चाहिए, ओकरा प्यार करना चाहिए। ए पढ़ लिख का भूसा भरल छै माँ। नहीं ये आप सास में सम्मान है छै। उ जे छियै से बुढ़ारी अवस्था में खाए वाला बैठे वाला छी, उ धिया पुता के वगैर के रहे वाला छी कि तोहर कपड़ा खींचे वाला छी। नहीं ये नहीं, आप बुझ गेलियै। अहाँ हमरा एक रोशनी खोलि देलियै, आब हम एकोटा काम नहीं करै देबै, हम अपने कर लेबै। माँ बाप का तेल लगा के सेवा करे छै, खाना बना के ओकरा अगाड़ी में कर दै छै, ओकरा कहै छै पुतोह, आ तू छी झर पुतोह। नहीं हम खींच दै छी, हम नहीं कहब, कुछो नहीं कहब, हम सब जते काम हेतै सब हम अपने कर लेबै। हाँ एकरा कहै छै अर्धांगिनी। कथी कहै छै? अर्धांगिनी। आ और कथी कहै छै? और कथि कहै छै लक्ष्मीनिया आई जे ऐ की भेल अखनी जे करबैत रही काम में सा आ माय के जे कहै छली से बात ओहि पुतोह के कहै छै हरा शंखनी। नहीं हम हरा शंखनी नहीं बोल। लक्ष्मीनिया पसंद जो तोरा कि हरा शंखनी? हमरा लक्ष्मीनिया। वाह कतेक जल्दी हमार कनिया बात मान जाइ छै। कनिया हे अगर एहन सदाचारी अगर एहन व्यवहार रहत अपना आर के दुनू गोटा के धैले धैले दुईटा छोड़ा है क्या हेतै दुईटा। वाह जी अरे कनिया खींचा खींचै छी मैं गे कोने गेली गे अनिया की भेलो तू छी शुद्ध लोग। हां तोरा पोल्ट्री दादा का काम करबैत रहै छौ। हां तो हर हरेक चीज करना हमरा कनिया के काम छियै। हाँ। अगर नहीं केलकै ना हाँ। तो तू हमरा कहिया आ शायद हाँ। आज के तारीख ई तोरा से कपड़ा नहीं खींचेते तो हर सब चीज करते बुझली। हाँ, बुझलिए तो हर काम जे धिया पुता के देखना अंगना घर वगैरह ना। हाँ, अब वह करते हम नहीं करम बैठबो। हाँ। बौआ बुची के देखबो आई पोल्टिस पर नहीं भूल जियो। हम की जान गेली पोरोस्टी दे छै की दे छै हमरा थाहे न रे बड़। चल खींच के लारते हाँ। तब चल नाश्ता बनबिया दुनू माय पुता खेबै। हाँ, चल तब ई भनसा करते। हाँ, भनसा करते चल। कोना गेलिए ये सिमराई वाली कतऽ चलि जाइ छै घर छोड़ के थाहे ना हमरा बेटी छै कतऽ साहब घरे में नहीं रहे। आबैत रही चाय बनाबैत रही अही ल लिअ लिअ चाय लिअ। अहाँ केना के बुझलियै जे ई आबै छै चाय बना के तुरंत न नहि ली? सएह बुझियौ हम नहि बुझबै तऽ के बुझतै? आ एकेटा दुनू प्राणी साथ में पीतियै। हम अखने पीलहुँ हेँ चाय। कतऽ रहियै अहाँ से कहू न? कतऽ रहियै? हाँ ई 2 दिन से कतऽ रहियै? अब चुनाव प्रचार प्रसार के बनबै छै एते कैसे? चुनाव प्रचार प्रसार से तऽ 2 दिन से ना बनबै छियै। आ बाजार में सौंसे 6-7 दिन से प्रचार घूमि रहल ये से ओ के बनाबै छै? हमर आवाज में। हां तऽ अहीं के आवाज में तऽ के? अहाँ कहै छियै 2 दिन के बाद हमर आवाज में ये हम अहीं के बात करै छी अहीं के आवाज में प्रचार सौंसे बाजार में घूमि रहल ये से कथी? ये की अहाँ जे ई बात कहै छियै। हां 3-4 दिन से प्रचार बजि रहल छै अहाँ के आवाज में। हां तऽ हम ठीके कहै छी ना। ठीक बात कहै छी अहाँ। रास्ता में आबै छलियै कहै छी हमर फोटो कते ठिना लटकेना छै। आब हमरा विश्वास भेल जे हमर आवाज के डुप्लीकेट कोई कए रहल छै लोग सब बुझलियै की? वएह ने हमहूँ कहलहुँ एते दिन से हम अहाँ के प्रचार सुनै छी अहाँ कहै छी कि 2 दिना से प्रचार करै छियै। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, हम रामलाल छी अपने सबके माया अपने सबके स्नेह अपने सबके दुलार पाबि कऽ अपने सबके आशीर्वाद पाबि कऽ हम धन्य छी। अखन हम सब पूरे टीम के साथ झंझारपुर संगम स्टूडियो में छी। अपने सब संगम सीरीज अपने सबके सेवा के लेल चुनाव प्रचार प्रसार के कैसेट बना रहल छी। जो अपने सब डुप्लीकेट आदमी अगर केओ कहैया जे हम रामलाल के प्रचार बना देब तो अपने हुनका से एक बेर पूछियो जे रामलाल कहाँ छै। तैं अपने सबसे विनम्र अनुरोध करै छी अपने सबका चुनाव प्रचार प्रसार के कैसेट अगर बनेबाक हुए तो अपने सब संगम सीरीज झंझारपुर पिपरा घाट याद राखब। संपर्क कयल जाउ चंदन मिश्रा, संपर्क नंबर 95 70 10 32 54 95 70 10 32 54।